नानाजी की करे अयली भैया घर नानाजी की करे अयली भैया घर नानाजी की करे अयली भैया घर ननदी की करे अइली अरे साया नयनली सारी नयनली साया न अनले सारी न अरे अनले साया नयनली सारी नयनली साया न अनले सारी न अरे अनले लबरा भतार संगे हाय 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 लबरा भतार संगे की करे अइली हतरा भतार संगे की करे अयली छिहत्तरा भतार संगे की करे अइली अरे भैया घर ननदी की करे अयली भैया घर ननदो की करे अइली साया नयनली सारी नयनली साया न अनले सारी न अनले हतरा भतार संगे हाय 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 छिहत्तरा भतार की करे अइली ए मदासा ये निकल गे ये छमक छलो गे ये नेक जोग दिही न गे नेक जोर लांग नेक जोर बाप रे बाप बड़ा कैठो तो घर में 1 से 21 हो भोरवा तो भैया तू अरे तोरी में ई तऽ भूखनी दाइ है का आइ कहीं जे पता लागि जेतै हमरा सखी के तऽ सब बात बता देतै सब बात धरवा भैया हाय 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 ई धरवा भैया नहीं तो हमर साखी है गे भैया कुमारी हाय अरे हाँ। नहीं हमर नजर कभी धोखा नहीं खा सके छै ई हमर नैहर के ढोरबा भैया छथिन अहाँ के गलत फहमी भेल ये हाय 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 ई की तू पहिर लेन छल हमरा चोली आय चुप ना चुप ना सखी हाँ गे साखी कहलियौ कि एतऽ बैठ के तू आराम कर कनि हप गप करै छी का अच्छा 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 आराम कर आराम कर अच्छा अच्छा भूखनी दाइ भूखनी दाइ सबटा बात जे है हमरा सखी के सामने कोनो बात नहीं कह नहीं तऽ अम्मा माई के कहि देतै तऽ हमरा टीम से निकालि देतै अरे बाहर भैया लेकिन हमरा हाँ। ई समझ में नहीं आवे है कि तू अते पढ़ल लिखल हो क आ ई लहंगा चोली आ ई की तू पोशाक पहिर क आ ई कोन तू नाचे गावे वाला ड्रामा कर रहल हन की कहै छै भूखनी दाइ की कहै छै पढ़ि लिख कऽ जे है सरकारी नौकरी नहि भेट पेलै तू तऽ जानिते छी कि बिहारके हाल की है आइ जे बढ़िआँ बढ़िआँ पढ़ल लिखल सब बेचारा बेरोजगार बैसल छै का अरे ताहि दुआरे हम पढ़ि लिख कऽ जे है नौकरी पेशा नहि भेल तऽ कहली जे ई तरकारीके बिजनेस करब तऽ पैसो कौड़ी तऽ होइके चाही बिजनेसके लेल ने आ पाइ कौड़ी नहि रहलै तऽ तरकारीके जे बिजनेसो नहि केलियै आ ताहिके चलते ई छक्का बनि कऽ हम घुमि रहल छी टहलि रहल छी हैं यानी कि ई छक्का नहीं है कन हाँ ई हिजरा नहीं है ई हमरा बरादरी के नहीं है कन ये ई हमरा बरादरी में घुस के दर्शन भेनाइ बात बराबर छै तेनाहिते भगवानके दर्शन नहि भऽ सकैए तेनाहिते सरकारी नौकरी भेनाइ मुश्किल छै सरकारी नौकरी भेल नहि कहै नहि छै जे नौकरी करी सरकारी नहि तऽ बेची तरकारी सरकारी नौकरी भेल नहि आ तरकारीके बिजनेस करै लए ओते पाइ जुटल नहि तब जाके एक दिन देखलहुँ हिजरा सबके टीम जाइ छलै हन एगो जजमान ओतऽ खूब पाइ कौड़ी धन रुपैआ खूब लेलकै तऽ हम सोचलहुँ कि हमहूँ हिजरेके टीममे अगर शामिल भऽ जाइ तऽ हमहूँ खूब कमाइ ताहि दुआरे पर परिवारके छोड़ि कऽ आ हमहूँ हिजरे साथे रहै छी लेकिन एकरा सबके नहि पता छै कि हम हिजरा नहि छियै एकरा सबके नहि पता छै कि हमर परिवारो छै अयो मयो गे हाय हाय ए यानी कि ये अपने बिरादरी का नहीं है ये ठकने के लिए इस लाइन में घुसा है ये कमाने के लिए घुसा है और जब अम्मा माई को पता लगेगा कि ये हिजरा नहीं है ये हम लोग को बेवकूफ़ बना रहा है तो इसको तो छोड़ेगा नहीं जा रही हूँ मैं अम्मा माई को बताने के लिए चलि जइहें बुझलही के दाइ तऽ ताहि दुआरे हिजरा टीममे आबि गेलै तैयो भैया घर परिवार ह तोरा तऽ ओकरा छोड़ि कऽ जे तू एतऽ छहक पर परिवार ह तोरा आ ओकरा छोड़ि कऽ जे तू छहक तऽ नीक लगै छै भौजी पर की असर होइत हेतै से तऽ सही बात कहै छी कि दाइ एक साल भऽ गेलै बेचारी लग नहि गेलियै हन कोनो खिर हे भैया जा केकरोसँ शादी बियाह करी तऽ तरबाबी नहि ओकरा कल्पाबी नहि तऽ पड़ि जेतै ओकरा भरण पोषण करी सोचै छियै कि किछु कमा ली आ रुपैआ पैसा सोना चाँदी कपड़ा लत्ता लऽ कऽ तब बोरी लऽ कऽ एक बेर निकलि जाइ एतऽसँ ताहि दुआरे रुकल छियै कि जब आब इएह लाइनमे भर्ती भेलहुँ हन तऽ 2 4 10 लाख घीच ली एकरा सबसँ ओ से बात तऽ हँ बस कट जाएगा वहीं से आइए की कहियो भूखनी दाइ, तू तऽ जानिते छी कि बिहारके की हाल है का, जे पढ़ि लिख कऽ लोकके नौकरी चाकरी नहि भेट रहलै हँ, न कोनो उद्योग छै बिहारमे जे कोनो लोक हाल रोजगार करतै। आ ताहि दुआरे हमरो जे है पढ़ि लिख कऽ नौकरी चाकरी भेल। कहावत तू सुनने होबही कि नौकरी करी सरकारी नहि तऽ बेची तरकारी। तरकारियोके चाहलियै बिजनेस हम करब तऽ पाइ कौड़ी रहै नहि, ताहि दुआरे सब तरकारीके बिजनेसो नहि केलियै। अरे भैया, तो और कोनो दोसर काम कर। यार, एकरा डायलॉग एकरा रिवाइज। की कहियो भूखनी दाइ, तू तऽ जानिते छा कि कते हम पढ़ली लिखली आ नौकरी चाकरी नहि भेल। जे एहि कलयुगमे जे है भगवान से दर्शन भेनाइ आ नौकरी भेटनाइ दुनू बराबर है, दुनू बराबर है। कहबह तू सुनने होबही कि नौकरी करी सरकारी नहि तऽ बेची तरकारी। कहलियै अगर नौकरी नहि भेटल तऽ तरकारियोके बिजनेस कऽ लेब, लेकिन ओहि लए पैसा नहि जुटल हमरा, ताहि दुआरे जे तरकारीके बिजनेसो नहि केली। एना एनाहिते जे एक बेर हिजराके टोली अबैत रहै, देखलियै बढ़िआँ जकाँ जे धन दौलत रुपैआ पैसा जे अबैत रहै माँगि चाँगि कऽ, तऽ हम कहलियै कि जे इएह काम हमरा लेल नीक रहतै कऽ, आ ताहि दुआरे जाकऽ ओहि हिजरा टोलीमे हम जाकऽ शामिल भऽ गेली आ तहियासँ जे हइ रुपैआ पैसा कमा रहल छी कऽ। ओहि चक्करमे जे हइ तोरा भौजियोके छोड़ि अयो देलियै। मैयो गे, ये मैं क्या सुन रही हूँ? हिजरा के भेष पकड़ के हमारी बरादरी में घुस गया है ये तो कमाने के लिए। ये तो भाई रुपया निकला, भाई रुपया। ये बात तो अम्मा माई को पता चलेगी तो इसको मार डालेगी, मार। जाती हूँ अम्मा माई को कह दूंगी ये हिजरा नहीं है हिजरा। अयो गे। अरे भैया, अरे तो दोसरा के दोसरा कोनो काम करतो, बाहर पर्दा देश खटतो, लेकिन तू ई भेष धेल। तोरा पता है तोरा घर परिवार है। अरे एते तो छोड़, तोरा भौजी जकरा से तू विवाह केल ह, जीवन भर के साथ निभेल ह, ओके ई सब बात ठीक है, लेकिन तोरा तो घर परिवार है, एकरा जे तू मांग भरल ह, सोचा भौजी पर की बीतते आय। अरे भौजी जे छै ओकरो ने अरमान होइत हेतै कि हम अपना पतिसँ शादी केलियै, हमर पति लगमे रहै। माय बाप जे छै तोहर, एतबे नहि पर घर समाज सब पर की पड़ैत होता, गाँव घरमे की सोचै छै कि ढोरबा जे छै ई कोन भेष धऽ लेलकै हन। हमरा तऽ किछु समझमे नहि आबैए। हम तऽ नैहर गेल छलियै, लेकिन सब तोरा बारेमे बोलै छलै, लेकिन आइ जे छै हम अपना आँखिसँ देख लेलियै और हमरा अपने आप पर विश्वास नहि होइए कि तू एहि भेषमे छह। भूखनी दाइ, तू सही कहि रहल दाइ, तोहर कहनाम ठीक छौ, लेकिन कोनो इंसान जे है ई काम जे है शौक से नहि करै है का, ओकर मजबूरी या हालात से। तऽ बात ठीके कहै छ दाइ, ठीके कहै छ तू, लेकिन कोनो इंसान जे है कोनो काम करै है तऽ ओ शौक से के कहै छ दाइ, लेकिन कोनो इंसान जे कोनो काज करै है ओ शौक से नहि करै छै, ओकरा तऽ मजबूरी करा दे है काज, मजबूरी करवा दे है। लेकिन ई सब बात तऽ ठीक छ भैया, है लेकिन डायलॉग बजबे नहि। ठीके कहै छ दाइ, लेकिन कोनो इंसान जे कोनो काज करै है ओ शौक से नहि कहै का, ओकरा मजबूरी ओ काम करबै है का, मजबूरी। की करती हम, की करतियै जब पढ़ि लिख कऽ हमरा नौकरी पेशा नहि भेल, कोनो हर हर रोजगार नहि भेटल, तऽ की करतियै का? बेरोजगार घरमे बैसल रहिती? आँय, लोक सब कहै लए अयतै, ताना मारितै जे घरमे घुसियाल रहै, बैठल रहै है, ने कोनो हाल देखै ने कोनो रोजगार देखै। आ ई लहंगा पहिर कऽ हम जे है हिजरावला काज कऽ रहल छी, दूगो पैसा कमा रहल छी, कोनो खराब काज कऽ रहलियै हँ? तू ही कह, खराब काज कऽ रहलियै हँ? अरे जे पेटके कारण जे कोइ भी काम काम लोक करै है का, आ ताहि दुआरे ई भेष हम बदलि कऽ जे हिजरावला काज कऽ रहलियै हँ। अरे से तऽ ठीक छ भैया, लेकिन तोरा एते पता ह कि जकर जे तू मांग छुल ह उहो तऽ आस लगा के बैसल हेतै ना कि हमर परदेसी एतै हे, लेकिन तू जे ई भेष धेने छ आ ई जा नहि रहल हन 2 साल से घर पर, ओहि बेचारी पर की बीतैत होतै, ओकरा केहन केहन ताना सुनै के मिलैत होतै कि केहन से विवाह भऽ गेलै, अरे हिजरा से विवाह भऽ गेलै, अनेको रंग के ताना सुने पड़ै छै। हम जे गेल रहियै बड्ड कानै छलै। अरे कम से कम भौजी के बारे में तऽ सोच, और तू जे छै घर लौट कऽ जा, भौजी से कम से कम एक बेर मिल लऽ। दाइ, तऽ भौजियोके तऽ मजबूरिएमे ने छोड़ने छियौ। आँय, पत्नीके जे परवरिश करबै जे कतऽ से दूगो पैसा नहि ओरिया कऽ लऽ जेबै तऽ छहर महर कतऽ से करतै हमर कनिया? अरे माने छियै तू पैसा लऽ जेबह ओरिया, लेकिन एक बेर तऽ मिलनाइ जरूरी छै ने, जे ओहो तऽ समझतै ने कि हँ हमरा आबैए, हमरा आस लगेने छै बेचारी कि हमरा आयत, हमरा सामनेमे आयत, हमरासँ मिलत। अरे तू सारा बातो तऽ बोलि सकै छह ने कि हमरा ई लाइन नहि मिलल, ताहि चलते हम ई लाइन पकड़ि कऽ कमा रहली हँ। लेकिन तू ई बात जे छुपेने छह, बताब ओकरा कते ताना सुनैके मिलैत होतै। अरे औरत छै ने। ठीक छै बहिन, तू कहै छह तऽ अपना कनियासँ मिलैके हम कोशिश करबै, जरूर कोशिश करबै।